नमस्कार, हम श्याम सुन्दर शशि। बहुत दिनसँ अपने सबसँ बातचीत होइत रहैए विभिन्न विषयपर, कहियो रेडियोके मार्फतसँ, कहियो मञ्चके मार्फतसँ। आइ प्रयास कयल जे किया ने यूट्यूबके माध्यमसँ अपने सबसँ बात करी। श्रोतावृन्द, बहुत छोट सन प्रयास, जे प्रयाससँ जनकपुर धाम उप महानगरपालिकाके कमसँ कम 5000 बीघा जमीनमे सिंचाइ भऽ रहल छै। बहुत छोट सन प्रयास, 10 लाख रुपैआके लागतमे जनकपुर धाम महानगरपालिकाके कटरैत स्थित जलाई नदीमे बान्ह बान्हल गेल छै आ ओहि बान्हसँ कटरैत दुनू टोल, सिंहपुरके पुरबरिया टोल, तकर बाद तेतरिया, मनहरपुर, आगाँ आबी तऽ कनरपट्टी आ लोहना धरिके करीब करीब जे 10टा गामक 3000 बीघासँ बेसी जमीन पटवन भऽ रहल छै। खर्च कते? बस 10 लऽ कऽ 12 लाख रुपैआ। मेयर मनोज कुमार शाह जी एकटा छोट सन प्रयास जे ई बान्ह बन्हबा ला केने रहथि आ हमरा ओ विजिट करबौलथि जे हुनके इनिशिएशनमे जखन महेंद्र यादव जी जे संघीय मंत्री रहथिन तऽ जनकपुर धामके जे नालाके पानि जे जलाइत नदीमे मिलै छै ताहिठाम एकटा छोटका चैनल बान्ह बान्हि कऽ आ कमसँ कम जे जनकपुर नगरपालिकाके कुआ रामपुर आ उम्हर जे लोहना धरिके करीब करीब 1,500 से 2,000 बीघा जमीनमे जे पटवन होइ छै। हम जाकऽ देख कऽ छगुनता नहि अचरज लागल जे एतेक छोट लगानीमे कोना कऽ करीब करीब 5000 बीघा जमीनके पटाओल जा सकैए। एहिया लोक बहुत कम अबै छलियै, दूर पड़ै छै। ई 4टा गाँवके बीचमे मध्य भागमे पड़ै छै। कपिलेश्वरके पूरा दक्षिण छै, रामपुरके पूरा उत्तर छै, लोहनाके पूरा पश्चिम छै आ कुआके पूरा पूर्व छै। एतऽ लोकके दिनमे आबऽमे डर लगै छलियै, लेकिन ई एते मटियारी माटि छै आ एते उत्पाद बढ़िआँ छै आ एकर सबसँ बड़का आधार छै सिंचाई। आओर सिंचाई जे मुगलहिया बान्हसँ जे पानि लोहनाके तरफ जाइ छै ओ पानि देखियौ तखन पूरा पूर्ण रूपसँ उड़ाहल गेल नहि छै। अगर एकरा पूर्ण रूपसँ उड़ाहल जाय आ किछु ई सेक्टर प्रोग्राम जे तऽ भऽ गेल छै ताहिमे किछु त्रुटि छै, ओ सिंचाईमे सँ किछु पानि जे छै से बहाव नीचेसँ बहि कऽ फेर खोलाके तरफ जा रहल छै तऽ ओकरा भरऽ पड़तै। माने सामान्य रिपेयरिंगसँ 2-4-5 लाख रुपैआके बढ़िआँसँ बान्ह बान्हि देल जाय आ पानिके उड़ाही देल जाय तऽ ई लोहनाके लगभग 500 बीघा जमीन अपने। कटरैतवासी जखन ई बान्ह बन्हेलैए तऽ बहुत खुशी छथि। कटरैतवासी तहिना कही तऽ ई आगाँ मनहरपुरवासी, तेतरियावासी सेहो बड्ड खुशी छथि आ कहै छथिन जे यदि बान्ह सब दिन बन्हाइ अहिना, यदि पक्की बान्ह बनि जाइ, नाला बना देल जाय तऽ एहिठाम कहियो रौदी नहि पड़तै। हमर नाम लक्ष्मी साह भेल, घर होलै 17 नंबर वार्ड, टोल तेतरिया। बान्ह हमरा सबके बबे पुरखा आगूसँ बन्हा रहल है। हमरा 72-73 बरस उमेर भेल, बुझल गेलै। तऽ हमरा सबके बढ़िआँ उपजा होइ छलै। जाहि दिनसँ ई बान्ह पानि नहि भेलै ओहि दिनसँ हमसब तराहि तराहिमे छी। कोन कोन गाम पटै है एहिसँ? एहिसँ कटरैत, कटरैत दुनू टोल, ताहिके बादमे तेतरिया, मानसिंहपट्टी, मानसिंहपट्टी, भगवानपट्टी, मनहरपुर, बेलौनी, ओसरा, महुआ आर ओनी जतऽ जा सकै। तैयो आरो अगाडि फेर महुआ, लोहनो, लोहना, बहिनगम्मा, सनातन पानि है। एखन तक छिटते ओनी लोहना महुआमे पानि छिटते है। एहिसँ फायदा है कि हमरा सबके कहियो नहि भुखमरी हेतै। कही तऽ ई आगाँ मनहरपुरवासी, तेतरियावासी सेहो बड्ड खुशी छथि आ कहै छथिन जे यदि बान्ह सब दिन बन्हाइ अहिना, यदि पक्की बान्ह बनि जाइ, नाला बना देल जाय तऽ एहिठाम कहियो रौदी नहि पड़तै। कहू, कुल 20 से 25 करोड़के लागतमे चैनल बान्ह बान्हल जा सकैए, जाहिसँ 10 गामके करीब 3 से 5000 बीघा जमीन पटाओल जा सकैए। ई मध्य प्रदेश सरकारके लेल बहुत बड़का बजट नहि छै। मध्य प्रदेश सरकार एहि बातके प्राथमिकतामे नहि रखैए। आब देखी जे हमसब जखन सामाजिक रूपसँ दबाव बना रहल छी तऽ किछु होइ छै कि हमसब आशावादी होइ जे मध्य प्रदेश सरकार आ जनकपुर धाम महानगरपालिका ई कटरैके बान्हके पक्की बान्ह बनाओत आ कैनल मार्फत, तात्पर्य हमर जे नहर मार्फत एहि क्षेत्रके जनताके खेतमे, किसानके खेतमे, एहि क्षेत्रके किसानके खेतमे पानि पहुँचायत। नमस्कार, धन्यवाद।